रुपैआ दाम छै, मालदह आम छै, 20 रुपैआ दाम छै। आउ ने ये बहिन सब, चिनिया से मीठ आम छै। एक बार खायब, फेर दोबारा आयब। जल्दी जल्दी आउ, बुझलियै? जल्दी आउ, जल्दी। ए मलकाइन सब लिया। आम खैबै तऽ मोटेबै, चिन्नी के गुद्दा बढ़त, खून बढ़त। ए दाइ दीदी सब, आम लेबै ये? चिनिया से आम मीठ लगिया। छै ये। कथी वाली छियै ये? आम छै। आम छै। मालदह आम छै, चिनियो से आम मीठ बेचै छै। छियै? हँ। ये ये ये, आउ आउ, एने आउ, एने आउ, एने आउ। गे दाइ, गे दाइ, आउ आउ। रखबा, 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 एकरा नीचा रखबा। लिअ लिअ। गे दाइ, गे दाइ, भारी बड लगै छलक हँ। दाइ, गे दाइ, आब बादमे जेबै अपना ससुरके बोलबै लए, पहिले आमे जे छै से खरीद लै छी। हँ। कहलहुँ की? की बाजू ने। कोन आम छै ये? मालदह छै। मालदह छियै मालदह। एक बार खायब आ दोबारा फेर कहब हमरा लेके आयब आम। ओ। चिनियो से मीठ छै। लेकिन केना दै छियै आम? 20 रुपैआ किलो। 20 रुपए? हँ। अच्छा, कोइ बात नहि, लेकिन पैसा तऽ एको नहि छै। लेकिन हमरा तऽ आम खायके एकदम लगैए अथी, लेकिन कोनो ने कोनो जोगाड़ तऽ हमरा करैए पड़तै। ये बहिन, कथी सोचै छियै? नहि, वएह कहै छै जे देखो कते सुन्दर आम छै। आइये तऽ अहाँ तऽ अयबे करै छियै आम बेचै लए, लेकिन संगे संगे अहाँ अपना बेटोके लऽ कऽ आबै छियै। है, हमर घर वाला छथिन, बुझलियै? ओ। नहि यौ? हँ। हँ। अपना हमर हमरा नीक छै ने। घरवाला बड्ड एकरा सबके देह जरै छै। हमरा बड्ड मानै छथिन हमर घर वाला, नहि यौ? माने नहि छै खूब। आइये हँ। तऽ ई पानि आर लऽ कऽ जे छै से आबैया ये, आ ई झोरा कथी? प्यास लागि जाइ छै तऽ पानि पियै लए लऽ लै छियै। प्यास लगे है ने, ताहि दुआरे पानी लाबै छै, नहि यौ? हँ। हँ। हमरा बड्ड मानै छथिन हमर घर वाला, बुझलियै? देखियौ, लेकिन लेकिन जे कहियौ, लेकिन अहाँके घरवला जे छै से बड़ नीक यऽ। हँ, हमर घर वाला बड्ड हमरा मानै छथिन। हँ, कहलहुँ की जे कुछ कम करियौ ने दाम। दाम की कम करबै? 20 रुपए तऽ किलो है, तऽ की दाम कम करबै? 15 रुपये लगाइयो ने। नहि नहि, 15 रुपए नहि आयत, हमर दाम फिक्स छै 20 की रुपए। कहलियै यौ? कहै छथिन 15 रुपए। नहि, 20 रुपए से कम लेबै, आम बढ़िआँ छै। अच्छा, कहलहुँ की? 20 रुपए। हँ। सुनू ने, हमर घर वाला की कहै छथिन, 20 रुपए। आ ई छोटका आम? ओ तऽ बिज्जू है। ई केना बिज्जू आम देलियै? छै। ई ओ केना? दऽ दे, 15 रुपए दऽ देबै। 15 रुपए किलो दे देबै? हँ, छोटकी वाला। ई देबै तऽ अहाँ 10 रुपये देबै तऽ दियौ। की करबै? 10 रुपए कहै छथिन। नहि, 10 रुपए नहि देबै, एते घूमै छै से कथी लए? दूर जाउ, अखन हमरा नहि आम, हम जाइ छी अखन दोसर कामेसँ, जाउ अखन। ए बैसा लेलहुँ आब आ तब ई नहि लै कोन छी। तरीका भेलै ये? हैं? बैठा नहि, के आ हमरा कहै छथिन कि नहि जाउ। आम लै के नहि छलै तबे हमरा कथी लए बैसा लेलक भोरे भोर आ जतरा खराब कऽ देलक हन? लै के नहि छलै ओकाय तबे के नहि बैसै छै हमरा। ठीके कहै छियै यौ, नहि लेबे के छलै तऽ कथी लए हमरा बैसल के अंगना में धूपा दाइ में? गे दाइ, ई मर्दबा मौगी तऽ नौटंगिए करै छै हमरा तऽ अंगना आबि नौटंकी कऽ। नहि करऽ। है, अहाँ जे कहै छियै 20 रुपए से, अखन 20 रुपए कतऽ छै? अखन तऽ ढेर देखै छियै आम सब रस्ते पेरे बिक रहल छै, 5 रुपए, 7 रुपए, 10 रुपए बहुते भऽ गेलै। हँ। सुनू ने, जत्ता सस्ता सस्ता देब ओते ले ओते लेब। नहि करू गप। तऽ कथी लए हमरा बैसैलो अंगना में? सुनू ने, तऽ जाउ ने, हम कहाँ कहै छी जे अहाँ से हमरा आम ले, लइए के उठाउ, यऽ, ले, उठाउ। अहाँ हमरा देबे टा करू। उठा लेते तऽ हमरा आम नहि बिकतै, कहूँ भी आम बेच लेब। गे दाइ, गे दाइ, आम के छिट्टा हौला लगै है यौ। आम निकलल छै एहिमे से। हाँ, कुछ आम निकलल है। हमरा जान बुझ पड़े कि हँ। ई मौगी तने चोरा लेलक आम। इएह मुगिया के काम हेतै, कतौ तऽ गेल नहि छलियै अपना सब। ठीके कहलियै। सबसे पहिले तऽ इएह अंगना आयल छलै। इएह अंगना एलियै हँ, कतौ तऽ गेलियै ने अपना एकरा सब। हम हाक दै छियै। दियौ हाथ। ये अमर यौ। गे दाइ, गे दाइ, आँय, ई मर्दबा मौगी छेबे करे आ कोन नौटंकी कयने छै? हाय, कथी नौटंकी कयने हाय, छी? कथी नौटंकी कैले है? हमर आम एमे से निकलल है। एहिमे से हमर आम निकलल छै। गे दाइ, गे दाइ, आँय, ई मर्दबा मौगी तऽ नौटंकी कर रहल छै, हम की चोरनी चटनी? आँय, लबर लबर नहि ज्यादा करू, चुपचाप नाम लिया चलि जाउ। कथी नाम लबरिये? आम निकलल छै तऽ भाइ अहीं आग आयल छलियै प्रथम बेर। गे माय, गे माय। अहिया बजे केनाहु कऽ चलि जेतै रहए तऽ हम सोचलियै कि जे चलि जेतै तऽ आम भात खायब, आ से मौगी मर्दबा तऽ हमरा लगै छै कि आब हमरा की हेतै की नहि। ये सुनू, हमर ससुर आयत तऽ सबटा आम जे छै सब मंगनी मे छीन छै, एकोटा ए ने आइ टोला मोहल्ला में ये, बेचे अहाँ वाली आबै शांत छै से ने। बैठू। सुनू पहिले। हाँ। टोला मोहल्ला में कोई बेचे वाली आबै छै ने तऽ हमर ससुर बड खराब छै। ए। सबटा के छीन न छोड़ि कऽ आ सबटा के अथी लऽ लऽ लै छै, ओनाही भगा दै ये छै। ओकरो अपन पूंजी सबके- फंसा के कोई काम जे करबै तऽ अपन चीज के हमरा जानकारी नहि रहतै? अहाँ चुपचाप से बैसू, अभी हम पूरा घर चेकिंग करै छी। है, केहन कहाँ प्यार सैलून हमरा घर, अहाँ किया जानिए? बाप रे बा, केहन केहन पैर से लिए। अहाँ देखलियै रे जे तऽ हम बैठले रहियै, हम कखन अहाँके आम लेलहुँ? आँय, हम कतऽ देखै लए जाइ छी एकरा। ई तुरी के कतौ नहि देख रहल छी, कतऽ चोरा के लाइक गन्या के हाय मर्दबा मौगी सब जे छै से हमरा घर हमरा ओ हमरा एहि घर में देखै छी एकरा। भाग धछिए मौगी की हम के छियै आँय? की छियै? धछिए एकरा किछु ओ नहि उठाउ सकतै ने आ बिछौना हमरा के घर आ बिछौना के ये डरबे तो हाय, और अहाँ के के पूछै? बाजार खसुआ हाय। टाटुआ सब आँय? हम अपन चेक के देखो राहु। हाय, कथी चुप जाइए? चुपचाप गछो चल नहीं जेबै चुपचाप। राहु जाती हमरा चेक कर। कथी तू माचे कन कर हटाउ ना पहिले हाथ उड़े। हम गछो त बज्जर खसा दो रे डर अहे के काम ये चोर के रे है। हमरा चेक कर दे ने तोर देख आम ले आ टाटीबा मुरी माछ ई सब के है ये? हम आम बेचे वाली छियै, बुझलखिन? आम बेचे हमरा वाली। कहलकै कि से हम आम लेब। अरे त ई आम लेतै त ई आम दऽ दियौ ने त की भऽ गेलै? कते लेबै से? बाबूजी आम जे छै ने से बड़ महगा कहै छै, तऽ ताहि दुआरे हम नहि लेलियै। हम देख कऽ छोड़ि देलियै। हम कहलियै हिनका बिना पूछल हम केना आम लियै? अरे से तऽ बढ़िया केलहुँ हमरा। ई गार्जियन छथिन तऽ हम हाँ केना लेबै? एकदम नहि लेतै तऽ जा ने तू सब। जा नहि हमर आम कोन ये? कम या। कम या? हाँ। है कम या तऽ कतौ और बेचने हेबै कि कतौ एतऽ नहि आबि कऽ गेलियै हम, एक घर में एलियै आम बेचै ला। अरे इएह घर में एलियै तऽ एतै अहाँके कम भऽ गेल। हाँ, सबसे पहिले आम हम एतै एलियै बेचै लए। हाय, हाँ, कतौ नहि गेलियै हम सब। ई तखे से तऽ अहाँके कहै के मतलब हमर पुतोह चोरनी? हाँ, चोरा लेलक। चोरनी। अभिये पता चल जेतै, रुका। अरे कथी रुकतै? हाय, कथी नहि रुकत यौ? देखथिन देखथिन। अरे अरे चोरी के आम तऽ एतऽ चोरा के रखने छलै मुखिया। बाप रे बाप, आब की करबै से नहि जानि। हमर बाबूजी सेहो देख लेलखिन। कोन उपाय करियै? कते बड़का लूही पुतोह हमर है। आँय, ई आम बाली आयल हन, आम ओकर चोरा लेलकै आ देख कतऽ बिछौना के तरमे राखि देलकै। आँय, देखलखिन की कहलखिन कि आम जे लेबै से ले लू। ई तऽ चोरनिया पहिले ही से छलक निर्झमिया। आँय, हम सब भरि दिन भोरे से एक भोर से निकलै छी घर से बाल बच्चा के खातिर कि चलू दू पैसा कमाए। आँय, आ देखो तऽ आम चोरा के केना राखि लेलक अहाँके पुतहु। आम वाली अहाँके पुतोह बहुत चोर ये, आनि के दै नहि छै कीन के यौ। घिना देलक, घिना देलक। सरकार सरकार जे भी गलती केलकै माफ कऽ दियौ अहाँके हम। माफ कऽ दियौ? अखन तऽ दंड लऽ लेब अहाँ से। आहा, दंड कथी लए? गरीब के अथी कर रहल छै, चोरा चोरा के अथी बनबै छी अहाँ यौ। अरे की कहै छी आब ओहने बाबूजी एक नंबर के यहाँ अथी भऽ हम गेल। नहि चोरेलियै, ओकरे लूही मर्दावा बनै जे छै, लूही। ओकरे मर्दावा राखि देलकै रह। भाई झूठ बाजै भैया छै। गे, कते झूठ मर्दावा बाजै राखि देलकै। ई हमर चोरी के मर्दावा धंधा कहिया से सीख घर बने गेलहुँ का रखा। आँय? आँय? चोरी के धंधा कहिया से सीख गेलहुँ? हमरा दुना पूरा प्राणी के बात में लगा देलक आ चोरनिया आम इज्जत चोरा के प्रतिष्ठा रख बड़ा पर है ना। बेइज्जती सुनै छी ना हम, आइ तक ककरो मुंह से नहीं आवाज सुनलो। बाबूजी माँ बेइज्जती कर बात ई आ से छलै। बेइज्जती कर रहल है आम बनी। बेइज्जती के अहाँके तऽ बनेबै ओ के छोटका एना पुतोह के। ना, छोड़ दियौ। जा, जा। बाबूजी छोड़ दियौ। बात ई छलै कि आम ला ई उठा। आम नहि खरीद छै, एखन आम के सीजन चलि रहल छलै, केकरा घर में नहि आम बनि खा रहल छै लोक, लेकिन ई नहि ला दै छै से हमरा बड्ड मोन भेलै खायके, तऽ पाइ नहि रहै ताहि दुआरे। बात कर छी अहाँ कहियो कहलहुँ अहाँ हमरा खोलि के से हँ बाबूजी हमरा आम आनि दिअ, खायके मोन करैया। लेकिन बेसी जे चटर पटर जी करैया तऽ हमरा कहल करू, अरे पाइ दऽ कऽ हम खरीद देबै। आँय, कि चोरी के धंधा, चोरी के धंधा करब अहाँ? बाबूजी हम नैहरा में एते चोरबै छलियै, कहियो नहि पकड़ेलियै, आइये पकड़ा गेलियै। बाप रे बाप, ई तऽ नहिरे से चोरनी आइ, ई तऽ ये, आम नहिरे से उठाउ, आम चोरनी। उठाउ। उठा के लाउ आम। हैया लिअ तऽ। केहन केहन लोक सब आबि जाइए। आम हम दै छी। बाप रे, निकाल निकाल आम सब। देखू सब अब जे गलती कऽ देलकै हमर पुतहु, ओहि बात के बिसरि जाउ, बिसरि जाउ। ओकरा तरफ से हम अपने क्षमा मांगे छी। बिसरि जायब, लेकिन जे आम जे चोरेलक हँ तकर भरपाई करबै ने अहाँ? अरे आम कते चोरेलक हन? कए गो रुपैआ भेल कहू, कहू। दे देथिन 20-30 गो रुपैआ। लाउ लाउ, जे आम चोरेलक हन ओ लाउ। दे दियौ आम, दे दियौ उठा के। अब की करबै जब ओहने लूही निकलि गेलै तब ओकरा की कऽ सकै छी? अहाँके चाल चलन कते नीक यऽ, एकर केहन छिकरनी वाला चाल चलन है। हे भगवान, हम की जाने गेलियै ई एहन लूही एकला, हम की जाने गेलियै। अगर हम जे जानतियै ई उठा। चोरनिया चोरवा खानदान के यऽ, तहन तऽ हम अपना बेटा के एकरा से बियाहे नहि करितहुँ, बियाहे नहि करितहुँ। आँय, नहीं, ई सब आदत नहीं ना कतौ ठीक नाम है। गाम हंसा देत, ई कतौ सब नाम शिक्षा गाम। नहीं ना ठीक है यौ। नाम घिना दऽ के बनायत की? 20 गो रुपैआ राखू, चलू उठा जाओ। आ हे ई बात कतौ रास्ता पेरा में नहीं बाजबै से फलामा के देखू पुतोहु अहाँके हमरा नीक चोरी बात कऽ कहै छी, हमरा लंग कही तऽ कोई बात नहीं, दोसरा लंग करब ना तऽ मार खा जाब अहाँ, बुझलियै ना? मारि खेतै, बेइज्जती के बेइज्जती हेतै। कतेक बोले नहीं छी, सही बात बजै छी अहाँके। जाउ। जा, बिरबा उठा लियै, जाइ छी। जाओ जाओ। मुँह जे गोबर गोबर ताकैया। बाबूजी। मुँह ताकैया हैं? एहने काम कर छी अहाँ लूही वाला। अइ ओहने बेचारी छलै तहन आब छोड़ो देलक अहाँके। हैं? नहि जाय कते बड़का बेइज्जती कर दे। बाबूजी। अहाँके चक्करमे हम बात सुनलहुँ, सुनलहुँ कि नहि? हैं? एहि तरीका हमरा पर कोई ऊपर उड़ियो उठेलक हन आ से ई सब हमरा ठोठिया दैया, बात करैया। से तऽ आइ केलहुँ जे केलहुँ, आइ तारीख के बाद ई सब काम कखनो नहि करब चोरी के। नहि बाबूजी, आइ हम आब जे केलियै से केलियै, हम कान पकड़ै छियै, लेकिन आइ दिनसँ हम एहन कर्म नहि करब। अरे जे भी खाइ कुछ खाइ के रहे हमरा कहू, हम खरीद के देब अहाँके। आँय? ठीक छै बाबूजी, आब गलती हमर माफ कर। चोरबै वाला धंधा बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ कोइ गरीब आबै है कन कोनो व्यापारी बेचै सामान बेचै लए, आँय, तऽ ओकर की करबै? अहाँ सब चोरा लेबै? आँय, अरे गरीब आदमी है, दूगो रुपैआ कमाइ लए आबै है। आँय, ओ अपन घर परिवारके दूगो रुपैआ कमेतै तकर बादे ने देखतै घर परिवार यौ। आ एना जे चोरीके धन्धा करबै ओ ठीक बात भेलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। कोनो सामान अहाँ चोरैयौ नहि कोइ व्यापारीके।